प्रायोजक है Dagru Seth jewellers, GM road near radio station. Darbhanga के जिला परिषद में भ्रष्ट प्रशासनिक व्यवस्था के खिलाफ फूटा जनप्रतिनिधियों का गुस्सा। एक सप्ताह में व्यवस्था नहीं सुधरी तो होगी तालाबंदी तथा मुख्यमंत्री आवास मार्च। जिला परिषद सदस्य अवधेश यादव की अध्यक्षता एवं स्वतंत्र कुमार झा उर्फ सागर नवदिया के संचालन में गुरुवार को जिला परिषद दरभंगा स्थित मुख्य कार्यपालक पदाधिकारी स्वप्ननील के कार्यालय के समक्ष जिला परिषद सदस्यों ने एक दिवसीय सांकेतिक धरना प्रदर्शन किया। धरना में शामिल सदस्यों ने जिला परिषद व्याप्त प्रशासनिक अराजकता, विकास योजनाओं की बंद पड़ी प्रक्रिया तथा मुख्य कार्यपालक पदाधिकारी की कार्यशैली के खिलाफ तीखा आक्रोश व्यक्त किया। धरना को संबोधित करते हुए क्योटी के जिला परिषद सदस्य धीरेन्द्र मिश्र शीतल ने गुरुवार की दोपहर 2 बजे जानकारी देते हुए कहा कि 23 जून 2026 को वित्त अंकेक्षण एवं योजना समिति तथा 6 जुलाई 2026 को जिला परिषद की समान बैठक संपन्न हुई, लेकिन आज तक बैठक की कार्रवाई पंजी सदस्यों को उपलब्ध नहीं करवाई गई। इसके अलावा वहीं सागर नवदिया ने भी कई बातों की जानकारी मीडिया को प्रदान देखियो की। आजुक जे हमर सबके एक दिवसीय सांकेतिक धरना है, वो जिला परिषद में व्याप्त भ्रष्टाचार, कुव्यवस्था और पंचायती राज अधिनियम के ताक पर रख के जे मुख्य कार्यपालक पदाधिकारी महोदय सदन के संचालन करऽ चाहे छथिन, ताहि के विरुद्ध में और पंचायती राज अधिनियम के रक्षा हेतु हमर सबके आजुक धरना है। हम अपने सबके बता दी जे 23/6/2026 के वित्त अंकेक्षण समिति के बैठक भेलै। बीच बैठक से मुख्य कार्यपालक पदाधिकारी और ओहि समिति के सचिव स्वप्निल जी उठि के भागि गेलखिन, जकर जीपीएस मैप कैमरा छै के फोटो छै, भागि के चलि गेलखिन। और 23/6/2026 के बैठक भेलै। पंचायती राज एक्ट ई कहै छै कि जाहि दिन बैठक जाहि एजेंडा पर हेतै, वएह दिन कार्रवाई पंजी में ओकरा संधारित कऽ के की निर्णय लेल गेलै, ओहिसँ ओहि सदन के सदस्य के अवगत करायल जेतै। लेकिन आइ के डेट तक वित्त अंकेक्षण समिति के प्रोसीडिंग, चूंकि हमहूँ सब मेंबर छी, हमरो सबके जाने के अधिकार है, हमरा सबके उपलब्ध नहीं करवायल गेल है। अध्यक्ष महोदय जखन पुछलिए तखन हमरा सबके ई जानकारी भेटल जे मुख्य कार्यपालक पदाधिकारी महोदय एखन तक कार्रवाई पंजी पर हस्ताक्षर करऽ के लेल ओकरा संधारित कऽ के अध्यक्ष जी लग नहीं भेजलखिन हँ। तो हम सवाल करै छियै मुख्य कार्यपालक पदाधिकारी और अध्यक्ष जी से जे एखन तक हमरा सबके वित्त अंकेक्षण समिति के जे बैठक भेलै, ओकर कार्रवाई किया नहीं उपलब्ध करवायल गेल हँ? गत सामान्य बैठक जे 6 तारीख के संपन्न भेलै, ओकर नियम छै कि वएह दिन सदन में एजेंडा पर की निर्णय लेल गेलै, ओ सुना देल जेतै, लेकिन एखन तक उपलब्ध नहीं करवायल गेल हँ। मुख्य कार्यपालक पदाधिकारी जहिया से स्वप्निल जी बनला हँ, हिनका आदत छलनि, पहिले डीटीओ पदाधिकारी छला सब सीतामढ़ी में, हिनका आदत छलनि जे धुआं दै वाला गाड़ी के पास कऽ के ओकरा से तसीली करे के। लेकिन हम कहऽ चाहै छियै, हम सदनोमे हुनका कहलियै जे हम सब एक से एक आईएएस मुख्य कार्यपालक पदाधिकारी के देखलियै और काज केलियै। अहाँके तानाशाही, अहाँके मनमानी, अहाँके राज्यमे जे कमीशन खोरी भेलै हँ, हमरा लगैया पूरा बिहारमे कतहु नहि भेल हेतै। और माननीय मुख्यमंत्री सम्राट चौधरी जी कहै छथिन जे कोई भी पदाधिकारी अगर कमीशन की बात करेगा तो आर्थिक अपराध इकाई शाखा से हम उसकी जांच करवाएंगे। हम संकेत दऽ रहल छी मुख्य कार्यपालक पदाधिकारी महोदय से, अहाँ सचेत भऽ जाउ। सदन जे निर्णय लेलकै, ओकरा मानू। मत विभाजन के प्रक्रिया में जे बहुमत से निर्णय भेलै, ओकरा जे छै से मानि के प्रोसीडिंग वित्त अंकेक्षण समिति के और हमरा सबके उपलब्ध कराउ। 100 करोड़ रुपया पड़ल छै, जिला में विकास के काज नहीं भऽ रहल छै। जनता हमरा सबसे सवाल करैया, तऽ हम सब अहीं से सवाल करब। अगर अहाँ सचेत नहीं होइ छी तऽ आबे वाला दिन में अहाँके जे भ्रष्टाचार के कुंडली है, ओ कुंडली हमरा सब लग है, ओहि लऽ के हम सब दरभंगा और पटना में पैघ प्रेस वार्ता करब। अगर ओहो से अहाँ सतर्क नहीं हैब तऽ हम सब आबे वाला दिन में अहाँके सब यात्रा निकाल के पूरा जिला में अहाँ चोर छी साबित करब और मिथिला के कर्मकांड के अनुसार अहाँके जे छै से शब्दाह करब। अगर ओहियो से नहीं मानब तऽ हम सब मुख्यमंत्री आवास तक अपन समर्थक के संगे मार्च करब, जिला परिषद में अनिश्चित काल के लेल तालाबंदी करब और आर्थिक अपराध इकाई शाखा से अहाँके जे काला धन है, ओकर जांच के मांग करब। अन्यथा जिला परिषद के अपन पटरी पर लाओ, हमर सबके योजना चले, सदन के कार्रवाई में की निर्णय भेलै से सूचित हो, हमर सबके यह मांग है। हम सब एखन मुख्य कार्यपालक पदाधिकारी के विरुद्ध धरना दऽ रहल छियै। डीडीसी उप विकास आयुक्त जिला में होइ छथि ने, एतऽ हमर सबके अध्यक्ष ओ सचिव छथि, तऽ हुनके कार्यालय के समक्ष देख सकै छियै, ऊपर में बोर्ड लागल छनि, दऽ रहल छियनि। हुनका सचेत और संकेत करै छियै। इहो कहऽ चाहै छी, गाड़ी जे कर्मचारी संगे गाली गलौज करै छै, नौकरी करै छै, तऽ ओ की बचता? परिषद में जेल गेलहुँ, 4 महीना रहलहुँ, लेकिन झुकै के काज नहि केलियै। भ्रष्टाचार के विरुद्ध लड़ाई लड़लियै, आगुओ लड़ैत रहबै। अहाँके गिदर भभकी से हमसब डरऽ वाला नहि छी। अहाँके खिलाफ अंतिम दम तक लड़ाई लड़ब, नहि तऽ नियम के अनुसार से जिला परिषद के संचालन पाइ पड़ल छै, ओ पाइ से क्षेत्र में योजना होय, विकास होय, हमर सबके एकटा मात्र सकारात्मक। स्वतंत्र कुमार झा और सागर नवदिया, सदस्य, बेनीपुर जिला परिषद, दरभंगा। है कि जिला परिषद का जो संचालन हो, बिहार पंचायती राज अधिनियम 2006 की धाराओं के तहत जो जो सिस्टम दिया गया है, जो पंचायती राज व्यवस्था में जो मार्ग निर्देशन पंचायती राज विभाग का है, उसके आलोक में जिला परिषद का संचालन हो और एकाधिकार और मनमानी जो मुख्य कार्यपालक पदाधिकारी का है कि मैं जो कहूं वही संविधान है, मैं जो कहूं वही अधिनियम है, उसका उसके खिलाफ हम लोग मुख्यतः ये है। क्या कमीशन की बात कर रहे थे? क्या कमीशन की मामला है? यहाँ विकासात्मक कार्य अगर आप करके आते हैं, आप करा के आते हैं, तो जिला परिषद में फाइल और कमीशन साथ भेजिए, तो डीडीसी साहब, मुख्य कार्यपालक पदाधिकारी आपको साइन करके भुगतान करेंगे। अन्यथा आपका फाइल वापस जाएगा, आप चक्कर जिला परिषद का लगाते रहिए। कितने परसेंट कार्यपालक पदाधिकारी का है और कार्यालय का है? कार्यालय कार्यालय का तो नहीं है, मेन तो है मुख्य कार्यपालक पदाधिकारी 3% एडवांस। नहीं नहीं, काहे नहीं, ये नहीं बोले। जी, आप अरे, मुर्दाबाद, मुर्दाबाद। अवधेश कुमार, जिला परिषद सदस्य, मनीगाछी। आज की जो यह धारणा हम लोग सभी जिला परिषद मिल करके दे रहे हैं, उसका मुख्य उद्देश्य है पंचायती राज एक्ट 2006 को लागू करवाना। अब तो मान लीजिए इस पंचवर्षीय का अंतिम पड़ाव है, लेकिन जीवन पर्यंत जब तक रहेंगे, लड़ाई लड़ते रहेंगे। जो पंचायती राज एक्ट 2006 संशोधन नियम 2015 लागू जब तक नहीं होगा, तब तक दम नहीं लेंगे। इसी पंचायती राज एक्ट के मुताबिक हम लोगों का सबसे उपयुक्त चीज है जिला परिषद के सामान्य बैठक और विशेष बैठक। यह बोर्ड की बैठक है। ये सारे सदस्य मिलकर के बैठक करते हैं और उसी बोर्ड से हम लोग सामान्य अस्थाई के सात समितियां हैं, उसका गठन करते हैं। उस बोर्ड के माध्यम से चुन करके हम लोग आते हैं। धारा 77 के अनुकूल जो सामान्य अस्थाई समिति का हम लोग जिला परिषद के सारे क्रियान्वयन, जिला के 29 विभागों का क्रियान्वयन कैसे होगा, उसका संचालन करने के लिए सभी समिति में अधिक से अधिक पांच सदस्य और उसका अध्यक्ष, अध्यक्ष द्वारा मनोनीत किए जाते हैं। उस जिला परिषद से निर्वाचित जिला परिषद के अध्यक्ष जो निर्वाचित होते हैं, वो स्वयं अध्यक्षता करते हैं। वह पदेन सदस्य एवं अध्यक्ष भी होते हैं। उसकी बैठक अहम होती है, जिसमें एक सामान्य अस्थायी समिति जो जिला परिषद के स्थापना से संबंधित सभी कार्यों को निष्पादन करने के लिए बैठक होती है, उसका सचिव उप विकास आयुक्त, मुख्य कार्यपालक पदाधिकारी उस बैठक में आकर के सचिव हो जाते हैं, उस समिति का सचिव हो जाते हैं, न कि एक किसी का सचिव होते हैं। वह बैठक हम लोग करते हैं। कार्यपालक पदाधिकारी जिला परिषद के कार्यालय है, जहां देख सकते हैं आपकी बोर्ड लगा हुआ है। मैं आप लोगों से आग्रह करूंगा कि इसका भी आप इलेक्ट्रॉनिक मीडिया है, ग्राफी करें। इसी में बुलाया जाता है और जब एजेंडा पर बात होती है तो वहाँ वो कहते हैं, जिसका हम लोग जीपीएस कैमरा से उसका फोटोग्राफी करके रखे हुए हैं, वो कहते हैं कि बैठक यही होगी और कहते हैं, मैं जो जो कहता हूँ वही लिखिए, नहीं तो कुछ नहीं होगा। सारे पांच सदस्य हम उपस्थित थे, अध्यक्ष महोदय। अन्य बैठक में माध्यम से ध्यान आकृष्ट करवाना चाहता हूँ, जिला के गार्जियन होते हैं माननीय जिला पदाधिकारी महोदय, विकास प्रमंडलीय आयुक्त महोदय से कि धारा 88 के उपधारा 2 में स्पष्ट निर्देशित कि किसी भी परिस्थिति में, किसी भी परिस्थिति में जिला पद वहाँ मुख्य कार्यपालक पदाधिकारी सचिव महोदय समिति में सिर्फ अभिलिखित करने का अधिकारी हैं, ताव देने का अधिकारी नहीं है। कार्यवाही को सुधार कर हम लोगों को समर्पित नहीं किया जाएगा तो और उग्र आंदोलन अध्यक्ष उपाध्यक्ष के खिलाफ होगी। मेरा नाम धीरेन्द्र मिश्र उर्फ शीतल झा, केवटी 12 3/4 से जिला परिषद सदस्य हूँ। Thank you.